नमस्कार सब गोटेके, जय मिथिला। तऽ आब एकटा अधिक मासके शुभ अवसर परमे एकटा माधवके श्लोक सुनल जाय। अधरं मधुरं वदनं मधुरं नयनं मधुरं हसितं मधुरं हृदयं मधुरं गमनं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरम् अधरं मधुरं वदनं मधुरं नयनं मधुरं हसितं मधुरं वचनं मधुरं चरितं मधुरं वसनं मधुरं बलितं मधुरं चिलतं मधुरं भ्रमितं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरं वेणु मधुरो रेणु मधुरा पानि मधुरो पादो मधुरो नित्यं मधुरं सङ्ख्यं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरं गीतं मधुरं पीतं मधुरं गीतं मधुरं पीतं मधुरं भुक्तं मधुरं सुप्तं मधुरं सुप्तं मधुरं भुक्तं मधुरं रूपं मधुरं तिलकं मधुरं मधुराधिपतेर्मखिलं मधुरं करुणं मधुरं तरणं मधुरं करणं मधुरं तरणं मधुरं हरणं मधुरं स्मरणं मधुरं वमितं मधुरं समितं मधुरं वमितं मधुरं समितं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरं रखिलाधिपते मधुरं अखिलं वमितं मधुरं समितं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरं गुञ्जा मधुरा माला मधुरा गुञ्जा मधुरा माला मधुरा यमुना मधुरा वीजी मधुरा सलिलं मधुरं कमलं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरं गोपी मधुरा लीला मधुरा गोपी मधुरा लीला मधुरा युक्तं मधुरं भुक्तं मधुरं युक्तं मधुरं भुक्तं मधुरं दुष्टं मधुरं शिष्टं मधुरं दुष्टं मधुरं शिष्टं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरं गोपी मधुरा गावो मधुरा गोपी मधुरा गावो मधुरा यष्टि मधुरा सृष्टि मधुरा यष्टि मधुरा सृष्टि मधुरा बलितं मधुरं फलितं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरं बलितं मधुरं फलितं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरं अधरं मधुरं वदनं मधुरं अधरं मधुरं वदनं मधुरं नयनं मधुरं हसितं मधुरं हृदय मधुरं गमनं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरं। सब पैघ सबके नमस्कार और छोट सबके बहुत रास स्नेह हमरा तरफसँ। आशा अइ जे ई गीत अहाँ सबके नीक लागल हैत। तऽ अधिक मासमे अहूँ सब अहाँ सबके घरमे जे भी कोनो बुक एवेलेबल अछि धार्मिकवला, तऽ अहाँ सब अपन जे घरमे रेगुलर करै छी ओकर बाद जे एक दूटा अध्याय गीताके, चाहे कृष्णके जे होइ छै, गोपाल सहस्त्र नाम सब जे होइ छै, दुर्गा पाठ होइ छै, रामायण होइ छै, बहुत तरहक धार्मिक ग्रन्थके जे किताब सब होइ छै, ओहिमे सँ अहाँ सब एगो दूगो अध्याय जरूर पढ़ू। एखन अधिक मासमे बहुत मतलब कनि करैसँ बहुत सारा फल मिलै छै, तऽ अहाँ सब जरूर करब। अहाँ सबसँ आग्रह अछि जे जरूर करू। आओर दुनियादारी तऽ छैहे, लेकिन ई सब किछु सङ्गमे जाइ छै। तऽ हमर वीडियो अहाँ सबके केहन लागल से अहाँ सब प्लीज शेयर कऽ देबै, आओर यदि बेसी नीक लागल हुए तऽ अहाँ सब एगो लाइक जरूर करब। आओर यदि अहाँ सब हमर पेज पर नया आयल छी, हमर यूट्यूब चैनल पर नया आयल छी, तऽ हमरा सब्सक्राइब जरूर करब। आओर यदि अहाँ सब हमरा इंस्टाग्राम पर देख रहल छी तऽ सोनी झा 6580 के जरूर फॉलो कऽ लेब। आओर यदि अहाँ सब हमरा फेसबुक पर देख रहल छी तऽ सोनी झा कऽ कऽ छै मिथिलाके दिया, तऽ अहाँ सब जरूर ओतऽ जाकऽ फॉलो करब। आओर यदि अहाँ सब हमरा यूट्यूब पर देख रहल छी तऽ मैथिली गीत सोनी झाके प्लीज सब्सक्राइब कर लेबै आओर हमर चैनलमे बनल रहब। जाबे फेर दोसर वीडियो एतै तब मिलै छी फेर नेक्स्ट वीडियोमे। राधे राधे।